ए ई के छियै हो? भैया खमसा। हाँ। वो हमारे स्त्री छियै। ए हो भाजी, तू कल मिस्त्री खोजे रह। ए ई लोग नए मिस्त्री बनले, जा गाड़ी ठीक करा ली। पागल। रुको रुको, नहीं मारियो बाप, ठंडा में बाबू नहीं मारिए। एक तऽ जते मारलकै जे हमरा और मोन होइ छै मारबै। अरे सुन। हाँ। ओ नहीं समझली के छियै? के छियै? ओ तोर भाभी है तो हमर घर वाली छियै भैया खमसा। है, ई कोन गप भेलै? जब ऊ तोरा सरोज भेलौ तऽ हमरो सरोज भेलै। अच्छा। ऊ तोहर घर वाली छै तऽ हमरो ने घर वाली हेतै। ए, अरे तोही तऽ कहै छह। जब दोनों आदमी के घरे वाली हेतै तऽ भाभी के कर हेतै? हे ओकर हेतै। तोर भाभी छियै, सुन। हाँ। अब तोरा कुछ नहीं कहतो, जो प्रणाम कर, बातचीत कर। भौजी के गोर लगबै तऽ पैसा आर देतै ने? गोर लागै छी भौजी। खुश रहो नुनू। यहाँ के जे देखे छियै ना, में मन करे शरम से हमरा सिर ऊपर नहीं होइ छै नुनू। आब सिर के ऊपरे नीचा का के की करबै, ओ तऽ रंगत सबके जनिए गेलैया। अच्छा नुनू, एकटा बात पूछे छी, भूल चूक में यहाँ के कतेक मारि मारलो, भाईजी के नहीं ने बतेलियै या? कहै छै भाईजी के नहि। अच्छा, हमरा तऽ चारि चिता अहाँ तऽ हमरा हड्डी पर चढ़ि कऽ मारे रहियै। भाईजी के कने कने कोरिया भाईजी नहि कहलियै ओकरा पता पता का। आब अपना आरके दुनू भौजी छड़ तू हमर। अरे सुन। हाँ। कोरिया के छोड़ो ना, दुनू गोरे संगे रहो। अरे। हाँ। अरे एक बात कहियो। की? ओकरा समझा दही। ककरा? तू अपन भाभी के। ए समझा। क्योंकि समझा बुझा के कह दही तो आगे बढ़ते राज बकरी शहर। हाँ, तऽ हमहूँ तऽ वएह कहै छियै, आगू में गाड़ी रखल छै। ए चलू तऽ अहाँ बैठू। ओ की कहै छै सुनली? की कहै छै? कहै छै एहिठिना से लौट के चलू। ए भाभी ठीके कहै छै, चलू, फॉर्च्यूनर लागल छै, चलू बैठू। की कहलियै दुनू? चलू ना, बढ़ू ना, दुनू गोरे छै तऽ हमहूँ दू गोरे छियै, इहो सब दू गोरे छै। देखियौ यहाँ के। हाँ। की बाजै छै? ओ बाबू, रुको यौ, रुको मारे हमरा सब फसल छ यौ, तोही दखनी कहि रह। एने सुन। हाँ। ई मजाक के छोड़ के हाँ। ओकरा अच्छा ढंग से समझा दही, नहीं तो ई देख ली की छियै बिजली कोड़ा। इएह छै बिजली कोड़ा। हाँ, चिन्ह ले। अच्छा, हम भौजी के कहि दै छियै। जावे वाली से भेंट करा देबो तोरा। भौजी। हाँ नुनू। ना हम गोर लागलियै तऽ टका आर दिअ ने। अच्छा, एकटा बात पूछे छियै, ई चौघटिया इनार पर दुनू ननन भजा कोनो टका साथ में नान लिए या? आ ई जब यहाँ गोर लागल भच भच करै छी तऽ लागि लिअ, लेकिन टका नहि मिलत। हमरा आरके गामके मोर महिला कतौ जाइ छै तऽ अँचरामे टका बनि के जाइ छै, अहाँ आरके नहि यऽ? के छै पर अहाँ ने लए के देबै है ने? सुनू ने। हाँ नुनू। ई वहिनी बोलै छै फॉर्च्यूनर लागल छै, अहाँ जे छै ने अगिला सीट पर जाकऽ बैठू। आगा में बैठुआ? हँ, आ ड्राइवर तऽ हमही ने छियै। मेरे बढ़िया छियै। आब के छियै? तऽ हम जाइ छी ओहि गाड़ी पर बैठ रहब। एकदम बैठू ने। ठीके बात है। हाँ हाँ। समझा देली ने? हाँ, बढ़िया समझा देलियै। समझ गेलो? ए, एते समझलै कि इंटर बी आ मैट्रिक सब फैल छै। की एमहर सुनू। हाँ स्वामी। सखी, अहाँ हमर बात के मानू, लौट के आगे चलू, सब राति पीछा से आबि रहल छै सखी। स्वामी। हाँ हाँ सखी। अपने के हम कतबो कह रहल छी जे राज बखरी नहीं जाओ, आज चौघटिया से राज भरौरा के ला के वापस चलू, लेकिन राज बखरी नहीं जाओ। सती आ दुश्मन बेरी बेरी। स्वामी जी नहीं मारिए यो स्वामी जी। आय भौजी कल के तोरा स्वामी जी तो कहलिए हमहू शायद कहिए तो नहीं मारते पीटते, नहीं तो तोरो भौजी के हम मारे लगबो अखनी। हम मारते मारते भोर तक मारते रहब। हमरा भौजी के नहीं मारब, नहीं मारिए, सती छिए बात के समझ लो, पति के सेवा करे वाला छिए। आ तू तो लागे छै। भैया खालसा। हाँ ई बात तो बहुत बड़ा तू शिक्षा दिली रे। शिक्षा नहीं तो बताओ, लेकिन आइ काल्हि बहुत कम करे छै लोग, बढ़िए से बात करे छै। ना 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 बाप रे बाप। अच्छा सुन, ठीक छै भाभी जी। जी पतिदेव। अरे पागल की फैक्ट्री। बोलो दुला जी। भाभी जी बोलो। आज सब आगू बढ़ू, हम सब पीछा से आए रहे भाभी जी, क्योंकि यहाँ के आशीर्वाद रहता है तो कुछ नहीं रहते। माता कमला हर हमेशा 24 घंटा सहारा छे। ठीक छे दुला जी। आ देखना जी कि कितना जादू जारे छे। आजू के राती चलो दादा। भैया खालसा हाँ सती हमरा के दी। ठीक से चली। अरे भैया खालसा भौजी चलू पापड़ आर छेक कर के हम आबै छी। आ छोटकी बहन के कह देबै तैयार रहै ले। बढ़िया से आ रोटी बनेबै बढ़िया बढ़िया, दालि भात में कोनो कमी नहीं छै, खाली सब्जी नहीं नीक लागैया। भैया खालसा हाँ सुन की चल आप थोड़े दूर बचले बराती के सब बराती के पूछी बराती की फरमाइश की छो। बराती बराती के फरमाइश की पूछते, बराती के बराती के मछली भात के व्यवस्था करवा दै छियै। ई छोट मोटा ना काम कर। और सुन हाँ भैया खालसा अच्छा आगे में मछौरा बाजार पड़े छे। हाँ हाँ हमर साला जे छे मानिक चांद हाँ वो मछली लेके अरहत में नित दिन आवे छे। हाँ और सुन प्रेम प्यार से सब मछली ओकरा से ले ली है। अच्छा यदि प्रेम प्यार से नहीं लेते तो जोर जबरदस्त बांध के हाँ। टोटल मछली लेकर सब राती के भोजन करा देने छे। ठीक छे ठीक छे। भैया रे खबसिया जखनी मछौरा रहीने। सड़े बाजार माइक लो माइक आप लो माइक याने रे हम सारे एक कोसन आजू दिना जुमा लौना भैया रे खबसिया जखनी मछौरा रहीने। अद्वैत दीन मन रे दुलड़ा चला मेरे ने अदुदिन चला गने मैया रे कवसिया सनमा चौरा रे। आहा माता कमला, ये छे पछोरा बाजार हर डेग डेग पर।